दूटा गप्पी छल। एकटाके नाम कोहा आ एकटाके नाम कस्तारा छलै। दुनू बड़का बड़का फेकैत छल। एक दिन ई दुनूके सामना एकटा गाछीके नीचा भऽ गेलै। आब अहाँ सब ई दुनू बड़का गप्पी से भेंट करू। ऐ रौ कोहा, तोरा आंगन में एते भीड़ किया लागल रहो रो? कोनो विशेष बात छलो की? रौ कस्तारा, तोरा बुझल नहि छौ? हमर बाबूजी के घड़ी 5 साल पहिले पोखरि में खसल रहे, से आइ भेटलैया आ एखन तक ओहिमे किछो नहि भेलै, एकदम ठीक छै आ टक टक चलै छै। ई बात सुनि कऽ कस्तारा सोचलक, ई तऽ हमरा बड़का बड़का फेक देलक, आब एकरा हम की कहिए? तऽ कस्तारा की कहलक से अहाँ देखू। रौ कोहा, एकटा बात बुझै छीही? हमर बाबूजी 5 साल पहिले पोखरि में डूबलखिन, से आइ बाहर भेलखिन आ एखन तक जीविते छथिन आ एकदम स्वस्थ छथिन। ऐं रौ, तोहर बाबूजी एतेक दिन पोखरि में की करै छलखुन रौ? तोहर बाबूजी के घड़ी में चाभी दै छलखुन। एकटा बात बुझै छीही? हमरा पास एकटा एहन लोटा छै जाहिमे तू कतबो पानि भरबिही तऽ ओहिमे पानि नहि भरतौ। एहन कोन लोटा छौ रौ तोरा पास जे कतबो पानि भरबिही तऽ ओहिमे नहि पानि भरतै? देखलही, तुहू बुड़बक बनि गेलही ने? हमरा पास बिना पेंदी के लोटा छै। हमर बाबूजी खेनाइ खाउ आ पाइ जुती प्रतियोगिता में गेल रहथिन आ 1 क्विंटल चाउर के भात असगरे खा गेलखिन आ बहुते पाइयो जीत गेलखिन हमर बाबूजी। से बात तोरा बुझल छौ? हाँ रौ, हमरा बुझल अछि, मुदा पहिल इनाम वाला पाइ तऽ हमरे बाबूजी के भेटलनि। से कोना रौ? तोहर बाबूजी तऽ प्रतियोगिता में भागो नहि लेने रहथुन। तू सब दिन का बकलेले रहि गेला रौ, तोरा बुझल नहि छौ? ई प्रतियोगिता हमर बाबूजी के पेटे में होइ छलै ने। गैचो गैचो, ई तऽ कोनो बड़का बात नहि भेलो रौ। टॉलीवुड के प्रसिद्ध डांसर काकी सावंत हमर बाबूजी के आगू पाछू घुमैत रहैत छनि, से तोरा बुझल छौ? धुर, ई तऽ बड़ छोट बात भेलो रौ। पहिले काकी सावंत हमरे बाबूजी के पिए छलखिन ने, तऽ आब किया नहि छथिन काकी सावंत तोहर बाबूजी के पिए रौ? एहन की बात भऽ गेलो जे तोहर बाबूजी काकी सावंत एहन डांसर के अपना पिए के पद से हटा देलखुन? ई बात तू अपना बाबूजी से पूछ ली है। हमर बाबूजी आँखि मुनै छथिन आ जे चीज चाहे छथिन तुरंत हुनका हाथ में आबि जाइ छै। से कोना रौ? तोहर बाबूजी भगवान छथुन की आ कि कोनो नेटवर्क से जुड़ल छथुन? नहीं रौ, हवा एक्सप्रेस से जुड़ल छथिन, तैं ओ कोनो चीज चाहे छथिन तऽ हुनका हाथ में तुरंत आबि जाइ छनि। ठीक छै, तहन तू अपना बाबूजी से कहूँ कि कनि हवा एक्सप्रेस से अपन पास दिमागो मंगा लेथुन। वीडियो देखे के लेल अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद। अगर अहाँ सब हमर चैनल के एखन तक सब्सक्राइब नहीं केलहुँ हँ तऽ हमर चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू, शेयर करू, कमेंट करू आ घंटी के निशान के सेहो दबाउ। आ हमर पहिलुका वीडियो देखे के लेल अहाँ ऊपर कोना में एकटा आई बटन होइ छै, ओ आई बटन दबा कऽ अहाँ हमर सबटा पहिलुका वीडियो देख सकै छी। धन्यवाद।